आइ तऽ हम जाइ छियै आ नहा सोना लेलियै आ ठसकी के भेंट करबे करबै। मियाँ तऽ नहि कतौ से आबैया, ई हमरा सुगरक केस जकाँ आँखि में गड़ैत रहैया, हरदम डिस्टर्ब करैत रहैया। पता नहि एकरा से हमरा से एकरा कोन दुश्मनी है, आइ जे ई हमरा डिस्टर्ब करते तऽ आइ देख। अरे साहब, जकरा जरा भीड़ हो सहा भगल बखरा, ई हमर जतरा खराब नहीं कह दिया कहूँ। यो पंडित जी, सवेरे सवेरे नहा सोना के कतऽ चललू? देह में नहीं भीड़, हम नहा सोना के ए, चलू, बहुत दिन पर मिललू ग, चाय पी ले छी। नहीं, आई ए, हम ए, के नहीं चलू, नहा चलू, सोना। चलू। आ, देखिए हमरा चलू, देह में चलू। नहीं भीड़ ना, जे कहतो से बात बने। हम श्री रामपुर के पंडित जी, हम नहा सोना के आइ पूजा करबै, तकर बाद पानी चाय अते पीब। दिन पर दोस्ती यारी में नहीं, हम मिललू। ओन्नी से एबो तकर बाद चाय पीबो। राम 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 राम। चलू पंडित जी। राम हरिओम हरिओम। एक हम हो पूजा करबै तकर बाद चाय पानी पीबै, अखन हमरा जाय दे, बुझि गेलै? नहीं पंडित जी, अते दिन के बाद मिललू, चाय पान कऽ ले छू, ठीक छै, बतायब हमहूँ, समय आबऽ दियौ। पता नहीं सार कौन जन्म के बदला ल रहल है हमरा से, हमरा पाय देखे तो नहीं है। चले छी। हरिओम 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 हरिओम। महादेव सोना ल से ई सोना के लताम लड़िए है। आइ ठसकी के यहाँ पर तो हम शादी के डेट फिक्स कर लेबा। आ देखली तो हर गाल फूल लगे, फूल लगे, खिड़की तोरा घर के खुलल गे। हरिओम हरि। ठसकी ठसकी छियै। अरे बाप रे बाप, कोई देखो नहीं। ठसकी आहा, के बोली तो एकदम रसगुल्ला जका मगर रोम तकड़े सुनते रहे। देखियो ना हम अहाँ लग कथी लऽ कऽ एलहुँ हैं। कथी है? ये सोना के लताम है। शादी के बाद अपना और के आसमान पर गाड़ी जाए वाला फल है, किनबै ने। ई अखन अहाँ के रखै ले देलहुँ हँ, लिअ। सोना के लताम है? हाँ हाँ, तो ई राखू। सोना के लताम लगे कथी करबै? हीरा देती कनी। हीरा तो हम देब हरिओम हरिओम, लेकिन बियाह करबै ने। ए सरदुआ, कहियो बियाह करबै से तोरा से कोन मतलब हो? अरे रे, तऽ हम अहाँ जे जे कहबै से से देब ने। हाँ तऽ ई गेली सोना के लताम। शादी करबै ने। पहिले लऽ के आगे ना, जे जे कहलियो से, तब ना शादी के बात बात। हरिओम हरिओम। भगवान झूठ नहीं बोलाबै। आब जेते हम कमेने छलियै यहाँ से देलहुँ, आब जजवानी करब आ तुरंत अहाँके फरमाइश पूरा कऽ देब। हाँ ठीक है, पहिले लाग तब जे सोच के बतबै छी। तब शादी करबै, सोचबै। हाँ तो सोच के बतबै। जाइ छी। हरिओम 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 हरि। साला बकरी चरबैत चरबैत हमरा लगैया कि जिंदगी खराब भऽ गेल। दूर भा बकरी सकरी के की कहै छै। हर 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 हर। आब बकरी तकरी चरा नहि छोड़ै छी, जाइ छी हम ठसकी ला। पंडितवा के भऽ सकैया वही लह गैया के ओन्हर आन्हर करैत रहै है। की करू, जाइ छी। लिपस्टिको हमरा दै के आग लेने छियै 4-5 दिन से हम चोरा के घर में, वो भी हमर बाबू खोटे छै ग विदेश, पाइ तऽ हम कमाइ नहि छी। हाँ, बाबुए में से चोरेने छलहुँ तऽ एगो लिपस्टिक लेलहुँ ग। ठसकी के जाइ जाइ छियै तऽ देखै छियै की छै नहि छै। अल्लाह अल्लाह, तौबा तौबा। जाइ छियै आइ ठसकी के। ठसकी ठस ठसकी। हाँ। कतऽ छी? भैया, की बात है? अहाँ मिलत नहि रहै छी। की हो छै? की कहै छै, बस की यहाँ से हम निगाह करब, बुझलियै? आ लिपस्टिक लू। ला और कदियो। गजरो लऽ के आयल छी। ए लिपस्टिक आ गजरा से की हेतौ, हमरा लए हार एगो बना के देबही ने। तो हम दरभंगा में छियै ने ऑर्डर के ने। दरभंगा में छी ऑर्डर केने? हँ, ओहो अहाँके दऽ देब। कहिया मगर देबही? एकटा बात सुन छठकी, की कहै छै, ई साला पंडितबा नहि आबै हौ? नहि नहि, नहि एलौ। हँ, ठीक छौ। जनकपुर से लियौ ग हीरा के हार लऽ के एलियौ ग। आइ ठसकी के देबै हम आ देखेबै चमत्कार की पंडितवा की करतै। आइ के ठसकी, ठसकी, अरे ठसकी छंगा। हँ। तू हीरा के हार ल तरसै छला ग, ये देखू ना, हम हीरा के सोना के छोड़ के ये हरिओम हरिओम। हियाँ हियाँ बैठ बैठ, अच्छे बात है। कहलहुँ ई सार मियाँ जे मुल्ला आराम देखैत रहै छियै तऽ एहन नहि कि हमरा छोड़ि के ओकरा से कहली है। नहि नहि। हरिओम हरिओम हरिओम, भगवान तोरा एहने जुआनी रखो सब दिन। हरिओम हरिओम हरिओम। छसकी कहने छलै हमरा सोना के सिकरी चाही, मंगलसूत्र। साला एहन नहि हुई पंडितबा पहुँचो हमरा से पहिले पहुँच गेल होइ। जाइ छियै या देखै छियै। ठसकी, ठसकी, ठसकी। क्यों आबि गेलै? क्यों आबि गेलै दुआर पर? एहिमे घुमि जा। हे भगवान, हरिओम हरिओम। आइ ठसकी लग जाइ छै। छठ षष्ठी। हँ। तू हमरा कहने छलही ने सोना के मंगलसूत्र जहिया लेबै तऽ निगाह करबौ, तऽ लऽ के एलियौ की? ठीक ला। ये हँ। हँ। ठीक है, बैस। बैठू ने, बैठू ने, निगाह आब हेतै ने। ठसकी, अहाँके तऽ सोना के हम मंगलसूत्र दऽ देलू, निगाहो आब हमरा से करबै। अहाँ की कहै छै, साला एहन नहि बुझे से सार पंडितबा हमरा पीछे लागल है बहुत दिन से, दसो साल से। से हमरा कनि की कहै छै, एगो काम करू, हमरा प्यास लागि गेल। तऽ कनि हमरा एक गिलास पानि पियाएब? ठीक छै, जाउ, हम एतऽ बैठे छी, अहाँके इंतजार मे बैठब। आरो सार मुल्ला, हरिओम हरिओम। हमरा तर में आई सार अपने ऊपर में ई छौरी सार दुनू के बुड़बक आई काल जाल घबरा रहल छै जजमान। राम राम, हरिओम हरिओम। ई छौरी के आइ हम चिन्हलहुँ। ई बौआक पोता के हम, ई बौआ पोता मुल्ला और ई पंडितवा के पकड़ेबै हम। रुक भैया, रुक जो, भैया लग जे फोन करै छी। हाँ हेलो, हाँ हेलो, हेलो। हाँ बहिन कह। हाँ हेलो भैया। हाँ। कतऽ छौ? हम अखन दोसर जगह जा, की दिक्कत है, बाजा। दिक्कत यह है कि एगो पंडित है, एगो मुल्ला है, तू वहाँ परेशान केने है खूब में, घर में बंद कऽ के रखने छी। ओ पंडित आ मुल्ला दुनू गाँव के? हाँ। ठीक है, हम आबि रहल छी, अहाँ जा, लेकिन दुनू के रखने छ ने? हाँ, रखने छियै। कोई कदी शादी करै ले। चलो चलो, आइ देखै छियै बहिन के कोई परेशान करे है 2-3 दिन से, मुल्ला पंडित जी के है। बहिन के अहाँ? भैया दुनू हैया हैया सजा। कहाँ ई चौकी तर में ई की करे है? तोबा तोबा तोबा। आइ दुनू के मारे के मारे। हम पूजा न चल गए। इएह सब करे सब पंडित जी भके मुल्ला भके आइ। हम पूजा ले आ चलेंगे। एकरा दुनू के कपड़ा खोलाबै छी। ए, ए, खोल, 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 ए, रुको, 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 रुको। तोरा तोरा अल्लाह अल्लाह गलती भऽ गेल। खोले पड़ता खोलही पड़ता है। पूजा करे यो खोल, यो खोल। यो पंडित जी यो पंडित जी बैठो यो अल्लाह हरिओम हरिओम हरिओम। देखियो संस्कार बाबू साहब, हम ई गति केनी सार पंडितवा आ ई मुल्ला हम पंडितवा गेल छलहुँ जजमानी करे ने, आ ई कथी के छै मौगी छाणी के चक्कर में पड़ि गेलहुँ। आगे तऽ निकालि लेला कुहलो एना जेना लोक आटा के कुहे है। तऽ यहाँ अपने सब एहन गलती नहि करबै। दुनिया में जेहने अपन माय बहिन तेहने सबके माय बहिन होइ छै। और हमर वीडियो अहाँ सबके कनियो नीक लागल हुए तऽ हमरा वीडियो के सब्सक्राइब आ लाइक जरूर करबै। हम पछुआ गेल छलियै। हरिओम हरिओम। हरिओम हरिओम बाद में करब, लेकिन हमर चैनल सी के सी जी मैथिली के सब्सक्राइब जरूर करबै अहाँ सब। आ बिसरबै नहि, हम अपने सबके आशा और विश्वास के साथ अपने सबके पैर छू के प्रणाम करै छी आ कहै छी हमर वीडियो अपने सबके नीक जरूर लागत। अपने सब सी के सी जी चैनल के एक बारी देखबै आ सब्सक्राइब जरूर करबै, बेल घंटी सेहो दबेबै। आरामी। Yeah. 12 बरिस पर से हम तो एली परदेश से, गाम घर तो ओनाहिते के ओनाहिते है। आश्चर्य के बात तो ई छै कि सारी भूसो के घर हमर टूटल जाय है। एहि भूसा के घर ला लेट्रिन बनबै के अथी कहने छलै कि योजना में जे लेट्रिन मिले है, उहे लोभे हम गाम एले, सबके मिल गेलै आ हमरे नाम कटि गेलै। आब हम कतऽ जाउ झाड़ा फिरै लए? कहै छै साँपो कीड़ा के मौसम छै, कको समझ में नहि आबै है। भक्ति गीत गेला से कहूँ झाड़ा लगतै? भोजपुरी गीत गाबि लै छी दूगो, देखै छियै झाड़ा लगै छै कि नहि। हत गोरकी गे पागल बनौल कि हमारा, हगे गोरकी गे पागल बनौल कि हमारा, नाम विशेष हमर नाम गणेश हमर, छोड़ के तू किए गेल हमारा होए। कनी कनी झाड़ा लगे लगे गाना दोहरेबै तऽ फेर भऽ जेतै। टागोर की गे पागल बनौल कि हमारा, बात विशेष हमर नाम गणेश हमर, छोड़ के तू किए गेल हमारा होए। झाड़ा तऽ लागि गेलै, ककर बाँसे ककर टाले ओहिसे मतलब नहि, हम परदेश से आयल छी, बाँसे में हमरा झाड़ा फिरत है। प्रभु प्रभु निकल जाइ ह मच्छर तक काटे रे। मरुआ रोटी खेने छलियै ने, लगैया आ मारा माछ जे खेने छलियै से बड़ा तकलीफ। निकल जाओ निकल जाओ, चूड़ा देबौ दही देबौ दूध ऊपर से देबो, निकल। मिलल नहीं सवाद हमरा मरुआ हलुआ खीर के, मिलल नहीं सवाद हमरा मरुआ हलुआ खीर के, लगई नहीं है फिरत झाड़ा चाहे रही जब केतनो चीर के। और में जाय पड़ते, देखियो कते कुथलिए त एतबे आयल, हमरा लारा काल में जाय पड़ते ने। साँपो नहीं रही। अरे बाप रे बाप, अरे पत्ता तो बहुते तोड़ लेलिए। आइ घर पर जो तऽ हमर बाप माय तऽ खुश भऽ जेतै बकरी ले। बकरी आइ खेतै, भरि पेट बकरी खेतै। आ बकरी जे खेतै तऽ नाम ए हमर जे छलै मालिक, उ जे पत्ता आनि देलकै एते सुन्दर, माय माय एनाहिते कहतै। गामे गामे टोले टोले भेलै हल्ला गे, गामे गामे टोले टोले भेलै हल्ला गे, चैनल चलतो देखी सिक्के सीजी वाला गे, चैनल देखी चलतो सिक्के सीजी वाला गे। गामे गामे टोले टोले भेलै हल्ला गे, चैनल हमर चलै छै सिक्के सीजी वाला गे, चैनल हमर चलै छै सिक्के सीजी वाला गे। आइ जाइ छै घर पर ई वाला धऽ देबै पत्ता आ तब जेबै सिक्के सीजी के जेबै शूटिंग देखै ले। टोले टोले भेलै हल्ला गे, चैनल देखी चलै छै सिक्के सीजी वाला गे, चैनल दौड़ले दौड़ले कनी हम हरियाणा साला रे, हमहू छियै छौरा भगवानपुर वाला रे, हमहू छियै भगवानपुर वाला रे। देखी एगो बात कहै हाँ, बोलो बोलो बोलो। हम झाड़ा फिर गेल छलियो। हाँ। अरे ये मोट के गहमन सांप छलौ। हाँ। हमरा मारल को छतर लगलो कि नहीं लगलो कनी देखी त। अरे गायरो ने चढ़ने हो, पूरा लगले हो। तोरी माय के गोर लगू, हम गायर धो की जान बचा रे। मारबो ने एखन ते, मारबो ने के हूँ हम। एक तो पूरा गांव वाला बेईमानी ओ, केने है, कते से मार देलौ? एक तो मुखिया सरपंच बेईमानी केने है, सबके नाम से मैं तो टट्टी देल के हमर टट्टी खा गेल। गोरे हो तोहर मुंह हमरा है लागल गु, आई है बात पर करे छे हराना, चल जात हमर जान, आ तू हमरा कहे छे गांड देला। सुन कहावत। हाँ, ठीक है, कहो। बुढ़वा सब गबै छले, आ छतिया में मारा मुक्का बात बोले दुखिया पैखाना टट्टी खा गेल, आय हो दादा मुखिया पैखाना टट्टी खा गेल। आ छतिया में मारे मुक्का बात बोले दुखिया वृद्धा पेंशन खा गेल, आय हो दादा मुखिया पैखाना टट्टी खा गेल, आय हो दादा मुखिया। सुनाली लागल है, हम पूरा धो धा लेलियो। हाथ पे ढोका गेल। हाँ हाँ, एकदम टकास भऽ गेल रहो, बहि घिना गेल छलियो। नहीं हो, नहीं हो, नहीं हो। तऽ बता आब की करिए? कहिए कि मुखिया लग जाइए, हमहूँ सब छे 5 नंबर में। अच्छा, हमहूँ 5 नंबर में छियै। 5 नंबर वार्ड में हमरा आर अथी मिल गेलै बाथरूम। तोरा आर के लेट्रिन बाथरूम मिल गेलो रा? हाँ। हमरा नहीं मिललै। तू वहाँ जा, ओतऽ लागल है मालदह आम के सभा लागल है मंदिर पर। ओते? हाँ, तो ओतऽ जा ना, ओतऽ तू वहाँ कहिह। अच्छा, हम कहबे तो ठीक है, करबै। ठीक है, हम जाइ छियौ। ठीक। अरे वही कोन पंचायत है, सबके सुनबाक चाही ने। एक तऽ बहिचो भोरे भोरे जान बचि गेल, ऐसे नीक तऽ परदेसे छलहुँ। कूटै छियै रे गे, अपना साली के ओ खड़ी में कूटै छियै गे। ओ आँय? बता छलो। हाँ बौआ, लेटिंग करे लए गेल छलियौ। सबके लेटिंग मिल गेलै, तोरा नहीं मिलल हो? हैं, हमरा कहाँ मिलल, तोरा मिल गेलौ? हमरा मिल गेल है, एना नहीं मिले है, 3000 रुपया ले है तब मिले है। पहिने घूस ले 3000 रुपया लो, हाँ। तब लेटिंग दे है। हाँ। रो भाई, ई तऽ सरासर अन्याय है, वोटो दिए घूसो दिए सब कुछ दिए तकर बाद लेटिंग। हाँ, मुखिया बनेला कहब। के बाद पाई देते रहो। हाँ। आय हम जाइते छियै, कहबै। हाँ, जा मुखिया कहब। जाइ छै यो मुखिया जी, मन हो खाता बोली नहीं तरवा खाई बरसात। अरे बुढ़वा किधर देखता है, ऊपर बंदूक तान के रखिए। अरे लग रहा है कोई अफसर का फोन आया है कोई योजना के लिए। हेलो। हाँ सर। मैं ये कहना चाहता हूँ आपको। हाँ। मैं बिहार सरकार की ओर से हाँ। मुख्यालय सूचित का उप मुख्यमंत्री बोल रहा हूँ। जी सर। जितना पैसा आपने हमको घोटाला करके दिया है, हाँ सर। मैं एक आवश्यक सूचना आपको देना चाह रहा हूँ। हाँ सर। कि कल सुबह 9 बजे अफसर जाएगा आपको चेकिंग में। जी सर। जितना भी आपको रोड पर लेटिंग नजर आएगा, कोई भी नजर नहीं आना चाहिए। ठीक है, और ना लेटिंग करते समय रोड पर कोई दिखना चाहिए, अन्यथा आपके ऊपर वारंट हो सकता है। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है thanks sir. The calling, bye bye. Okay okay, thank you sir, thank you, thank you. साला हमरा तो ऑफिसर लग से फोन आबि गेल छलै, एहन योजना कहि देलकै से रोड पर नहि लेटिंग देखना चाही। हम ओकरा से बात करै छियै, देखी की करे, नहि होइए, नहि हेतै तऽ क्षेत्र में कनि घुमि के देखऽ पड़तै। आधा आदमी के देलियै, आधा आदमी के नहि देने छियै। आ रोड पर सचमुच की कहै छै अथी छै सेहो सब करवा देबै। हे क्या करे, उठो ना, हमको मार देगा पीछे से गोली तब क्या कीजिएगा। हे खुल चर में चारो, आई भैंस गया सबके ककरो नहीं देखलही ग, सबटा छौ वही ना। बाप रो। हम तऽ काम करै छियै मुखिया के लेल, लेकिन आब हमर मुखिया लगे जेल जेतै। आब काम लेकिन जनेर हम कटलियै गाय माल के देबै खाय लए। दूर बुढ़बक कहीं केने तन गाय माल के देबी खाय ला। 12 बजे गेलही गसै आबि कते 4 कते टाइम होय 5 बजे के तोरा क्या मिनट भऽ गेलो। देखी तऽ बड़द सब केना छिट पिटाइ है। तू ई काम कर की कहै छै जनेर धोया अथी दलान में आ कुट्टी हो गो से की कहै छै दुनू बड़द आ गाय के लगा दही आ कनी हमरा जाय के दोसरो जगह। आइ तऽ जाइ छै गाय के पूरा सानी लगा देबै। बाप रे, बड्ड भारी। कने के दऽ दे बुआ, कने के दऽ दे। ओहि गाय के कनी दऽ दै छियै। बहुते दऽ देलियै, राखि दै छियै आब कनी। हाँ भऽ गेलो सानी देल रो ठीक छौ। अरे बुड़बक कहीं का नहीं, तुम छत्ता को तान के रखिएगा ना, गोली पिस्तौल का बना कर ऐसे ऐसे। गर्मी इतना लग रहा है तू। हाँ आबि गेलियै। हाँ ठीक हो तू जो हमरा की कहै छै जाय के आ दोसरो जगह। ए किधर किधर देख रहा है, कोई आगे से ठोक देगा तो। एगो बात देख बुझलियै लेना। मुखिया जी यौ? हाँ। आँय, ओ छौड़ा पेंटरवा नहि है? हाँ। अहाँ तऽ कहै छलियै कि रोड तोड पर और हवे देखे तऽ उठा देले। हाँ हाँ। उ जे तऽ रोडे साइड में छल हेक देने। ई छोरा? हाँ, उ पेंटरवा ने है। हाँ, जे कलकत्ता से लोग। हाँ, कलकत्ता से जे आयल। आर आ ओ तऽ जे तऽ बाँस बीट में घूमे झगड़ा करै छै। साला ई तऽ हमरा की कहै छै पूरा योजना खा लेते। हाँ। साला पागल नंबर 1 है। तब ठीक है जाओ मुखिया जी। हाँ ठीक से तू जो बुझलही। है आप लोगों सब थोड़ा सरकती से थोड़ा तानो ना, हट के रहो ना। क्या कर रहा है का सब एक बात समझता है तुम लोगों सब खाली खाता है हगता है। क्या हुआ सर? खाता है हगता है घर में। एक बात है, कल सुबह जाकर जितना रोड पर लेटिंग किया होगा झाँप देना है। एक जगह का लेटिंग उघार नहीं होना चाहिए। ठीक है, बड़ा साहब आने वाला है। हाँ वहाँ से फोन किया हुआ है। चलिए ठीक है चलिए। झाड़ा पीरत जाइ छी सब लगैया कुत्ता जकाँ भूख। हमरा एहि बात के बड़े है दुख, सबके दऽ देलकै लेटिंग, हमरा कऽ देलक वेटिंग। आइ जाइ छै मुखिया के हम आइ कहबै नहि तऽ बुझतै केना। आरो तोरी के वोट बेर में हम कलकत्ता से आबि के वोट गिरबै छी। हमरे मुखिया जी पड़ो ना। हाँ खुश रह खुश रह बौआ। कहीं है एले रो? आइयो मुखिया जी अहाँ हमर लेटिंग केना खा गेलियै? है बुढ़बा कहीं के हम लेटिंग खाए वाला नजर आबै छियो रे। लेटिंग माने गु नहीं, लेटिंग वाला घर। ओ नहीं मिललो से? कतऽ मिलल गा? हम बोले के लिए झाड़ा पीरे ले के बांस में। हाँ। ई जे है के ओकरा बांस वाला छौड़ा अलगे मारा सांप फू, हम गाइनो ने धने चले सौंसे हमरा लागि गेल। दूर अहाँ के रहि के चोट्टा कहीं हमरा के नहीं तन हमरा लकाबि जेता फिरे ला ना। रुक रुक 4 गो योजना हम देखने छलिए। 4 गो योजना नहीं, हमरा लेटिंग चाही। हाँ ठीक है ठीक है, हम तोरा बना देबो बुझ गेली। सबके अहाँ 3-3 हजार रुपया लऽ के दै छियै, ई कतऽ के नियम भेल यौ? तू एकटा गप बुड़बक समझ न हमर। आइ ने तोरा हम हम बुझब। बनाइयो देबो, बनाइयो देबो। आ एक नहि मारै वाला छियै। एकटा गप कर तू बुझलही, काम कर। ई साला पागल हो बुझलही, तू साला ककरो जिया नहीं देतो। एकरा 2-3 हजार रुपया दऽ दही आ कहिए से तू साले बना लिअ। अगला साल हम की कहै छै मालिक से बात करबे करबे, मुखिया जी से बनवा देता बुझलही। एकरा से बात कऽ ले। 2-3 हजार रुपया अहाँ के जे से कहला कि दऽ देले। और जे एते ने 1-2 महीना के बाद बात करते हो तो ऑफिसर से, तो अहाँ के जे बाथरूम दिया देत। तोरी माय के प्रणाम कर। हम घूस लेबै, हम घूस लेबै। वोट बेर में हमरा नाम घूस। ई पाइ तभी थोपरा। मुखिया जी हमरा देखबै छी नमरी, अगर लेट्रिन वाला घर नहीं दे तो मार के उधेड़ देब चमरी। अरे बुढ़बा चुप ना चुप ना, तोरा 3 ई पाइ रखू हमरा सुनबा में आबि गेलै। काल्हि कोनो अफसर आबैया हम ओकरे सामने में रोड पर हगब हगब तऽ हगब, नहीं हम हगब हम हगब। बुढ़बा कहीं के नहीं। तुम देखी अभी 5 गो लेटिंग एलेगा। हमरा नहीं आयल। हम अपन रोड पर हगब। अफसर देखत अहाँ के वारंट आयत, हम नहि एकटा काम करे छोरा पेंटरवा हो, ओकरा पर ध्यान रख। काल्हि खुमा किया तऽ सुबेरे कहबे केलियो, आ जकर बाद ओकरा पर सख्त जरूरत छौ चकवालिस देखैत रही, नहीं ओकरा पर नजर देबी ना तो सार फटला हवा हो, कतौ फोटल ढोल करैत रहतो। देखली अब ये सामने में कि ई जे एक नंबर के फटल ढोल है। ठीक है चल, ठीक है चल। आज चेकिंग हेतै से हमरो इन्फॉर्मेशन एलै ग। आइ रोड पर जान जान के हम इएह दुआरे मरुआ रोटी मारा माछ सेख लिए, ऊपर से सोडा खा लेलिए, चारि चारि जगह हगबै, आइ फंसा के रहबै मुखिया के। आरो बहिन तऽ कनिये हगेलै, कोनो बात नहि, पानि से धोबे नहि करबै, हमरो कोई और दोष है, देखै छियै बाथरूम नहि जेने हेतै, अतो हगने ही अतो हगने, ठीक केला हम पार के और हगबै, पकड़ा के रहबै, पेंट आइ पहिर ठीक छौ। एते टेंशन भऽ गेलियो। यौ मुखिया जी कथी खाइ छै यौ? राजनिवास खाइ छौ बेटा, की कहियो माधर चोद, एते टेंशन हमरा भऽ गेल। ऑफिसर आबे वाला है, चेकिंग हेतै, रोड पर झाड़ा फिरने हो नहीं फिरने हो कि की केने हो। चलू ना, माइक तऽ लइए लेलिए हाथे में, चलू। बहिन चोद आ रहो, बहिन चोद रे माधर चोद, झाँप ना एकरा जल्दी जल्दी, की कहै छै झाँप, देखी देखी, बाप रे बाप, बहिन तो ते दुआरे छोरा कहै छलै झाँप झाँप झाँप, ओतो झाँप झाँप, रोक रोक भगलो पूरा। चलो आज इंक्वायरी करते हैं मुखिया का, बहुत घोटाला करता है। सर आप हाफ पैंट में इंक्वायरी करने बुर्बक हो, हाफ पैंट में इसलिए आए हैं आप, हाफ शर्ट में, ये सब सिंपल ड्रेस में, क्योंकि मुखिया और सरपंच हमें पहचान न सके जो हाँ सर जो इंक्वायरी में आया है, इसलिए। नहीं तो इंक्वायरी में देखेगा तो हाई फाई में समझ जाएगा जो इंक्वायरी में आया है, अपना काम निपटा सके। सही सर। चलो देखते हैं। अरे आप ही मुखिया? हाँ सर सर सर, प्रणाम प्रणाम प्रणाम। तो ये सब क्या कर रहे हो, क्या झाँप रहे हो? कुछ नहीं है सर, ये सैंपल है, वो थोड़ा गाय का गोबर तोबर है ना, इसके लिए वो गंध तो बहुत आ रहा है इधर। गंध नहीं आ रहा है, गाय का गोबर था। नहीं सर गंध आ रहा है, हम कई जगह पर चेक करने गए थे तो समझ आ रहा है। बुर्बक कहीं का नहीं, तो आपका गंध आ रहा है, गंध आ रहा है बोल रहा है। बहुत गंध आ रहा है क्योंकि लाइटिंग करा हुआ है। आप घोटाला क्यों है लाइटिंग वाले में ना? कुछ चीज का घोटाला नहीं हुआ है सर, आपका क्या कंप्लेन आया नहीं आया उसका मालूम आया है। जो पंचायत में अभी तक 10 से ज्यादा बाथरूम किसी को नहीं मिला है, और सब रोड के साइड साइड लैट्रिन बाथरूम करता है, माहौल को एकदम कचरा करके छोड़ दिया है, इसलिए सर आपको वारंट लग सकता है। नहीं नहीं, आप यहाँ आइए, सब साफ सफाई हो गया है, ये साफ जगह है ना, यहाँ पर बैठिए। कहाँ बैठिए? अरे माधर देखिए, हम बोल रहे थे ना बहुत कचरा जगह हो गया, लेकिन आप बहुत घोटाला किए हैं इस मामले में। नहीं सर, ये गोबर है। क्या गोबर है? इसे गंदा जैसे लग रहा है, गोबर है। गोबर नहीं है ये सब, अगर गंदा रहता तो हम हाथ में लेकर ऐसे ऐसे करते, गोबर नहीं है। क्या है? देखो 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 तो क्या है ये लग रहा है तो टट्टी टट्टी है, तो इसका मतलब है मुखिया भी खाता होगा ये। हाँ, खा रहा है वो, इसीलिए गांव का इतना घोटाला हुआ है पंचायत में। सर सर आपके पैर में कुछ लग गया। देखो तो ये क्या है, क्या लगा है मेरे? ये गू नहीं है सर, ये गोबर है। क्या है? ये गोबर है। देखिए साइड रहो, ये गोबर है, हम नहीं पहचानते है क्या है ये। गोबर है सर, ये कुछ भी नहीं, गाय का गोबर है कि आदमी का गोबर है? तुमको बहुत एक्सपीरियंस है ना, कितना साल का, ये गाय का गोबर है कि आदमी का गोबर है? तुम सुन कर बताओ। ये आदमी का गोबर है सर, इसमें इंक्वायरी लिख दीजिए। लिखे ना, आपको कानून कार्रवाई की जाएगी। सब जो हुआ है अच्छा हुआ है, लेकिन जी सर अब और अभी चेक करना बाकी है। अभी कहीं पर भी हम लाइटिंग रोड पर दिखाई पड़ा तो अगले बार से बहुत कानून कार्रवाई की जाएगी और एफआईआर दर्ज करेंगे आप तुम्हारे ऊपर। ठीक है सर, ये नहीं होना चाहिए। ठीक है, ठीक है सर। जा रहे हैं अभी चेकिंग में जा रहे हैं आगे। ठीक है सर, इधर आओ। देखो ये सब अभी तो पूरा कटी झाँप दिए हो रोड पर का। ये छोकरा था पेंटरवा साला, वो बहुत खच्चर है, फिर से न रोड पर झाड़ा फिरने के लिए आ जाए। ठीक है। क्यों तो बारा साहेब आए थे सीएम, तो वो क्या कहता है, आएगा तो समझिए बहुत दिक्कत हो जाएगा। इनको पेंटरवा को जहाँ देखना है वहाँ जाकर दोनों आदमी कपच कर पकड़ कर उधरी रखिए, सर चला जाएगा तब उसका बाद में छोड़ देना है साला को। जाइए जाइए। की रे मोटका, दारू तारू पीने छ कि नहीं रो? हाँ छोटका, तू तारी तारी पीने छ कि नहीं? हम तो पीलियो रात में। पी ले? हाँ। ओए तो हम हगबे करबे। रो भाई, बोतल धोतल लइया के आयल छो रो। हमरा मालूम छौ, आइ चेकिंग में अफसर आयल छौ त गाँव टहलै छै, बैल रंगदारी देखबै छै। आइ हम हगै ला जाइ छी, आइ हम हगबे करबै। एतबो मारबे त हगबे करबै। 12 बजे तक हगबो, 2 बजे तक हगबो, 4 बजे तक हगबो, हगते रहबो। आइ हम गिना देबो, पकड़ेबो मुखिया के हम। की बुझा पकड़ने रही तो पेंटे में हग हगबे करबो। अफसर सर क्या? देखिए ना, आप यहाँ से चाय पानी नाश्ता करके निकल जाना है। चलिए ना, चलिए ना। नहीं नहीं, इधर होकर मत जाइए ना। नहीं, नहीं, कुछ इधर कुछ भी नहीं है, हम इधर कुछ देख रहे हैं ये यहाँ पे। ऐसे ये बच्चे लोग सब खेलता होगा, खेलता होगा। नहीं, क्या हो रहा है, क्या हो रहा है? क्या हो रहा है? सर आप आ गया, नमस्कार। हमको पूछे क्या नहीं हुआ है? क्या नहीं हुआ है बोलिए। ये मुखिया जो है क्या? सो पूरा लेटिंग खा गया, पूरा छोड़िए, समाज का छोड़िए। लेटिंग खा गया, पूरा समाज। देखिए सर, अभी वो मारता है। क्यों मार रहे हैं इसको? हैं? सर एक बात, मेरा मतलब है कि पूरा लेटिंग का पैसा खा गया, घोटाला किया है, घोटाला किया, हमारा नाम तक नहीं है। देखिए सर, हम मैंने हकते तुमको हैं। लेटिंग नहीं मिला है, घर नहीं कुछ मिला। नहीं मिला है हमको, सारा पैसा खा क्या गया बोल है रहे हैं? मुखिया। नहीं सर, वो क्या कहता है, 2-2 बार 3-3 बार इनको दिया हुआ था। अभी झूठ सब बोला पूरा सर, रोड पूरे पर, समाज दीवार में, पूरे पंचायत में पूछिए, 1 नंबर का दोगला है ये। इसमें 495 बेड लेटरिन का आया था और 992 घर आपको मिला है घर। हमको एक को घर नहीं, कोहबर नहीं, सूतने के लिए खटिया तक नहीं है। ये मुखिया जो है, इसलिए आप यहीं रोड पे कर रहे हैं। वो भी नहीं करने देता, मारता बोलता अफसर आ गया है, रोकते पकड़ा क्यों? जाएगा। लेटरिन क्यों नहीं दी हो इसको जो रोड पे करने आया है टट्टी? ठीक है सर, हो जाएगा। ठीक वो है। नहीं जाएगा। अभी के अभी पेपर लिखिए, इसका नाम लिखिए, आप मोबाइल में लिखिए। चट्टा कहीं के नहीं तन रे माथर चोद, तुम सबको चलते लिखिए पूरा पेंटर। क्या नाम है? मेरा नाम है पेंटर प्रेम दीवाना, भगवानपुर उत्तरी पंचायत सुगौना। देखिए सर, वार्ड नंबर 911। ठीक है। इस महीने के बाद फिर हम आएंगे, अगर नहीं मिला रहेगा तुमको कानूनी कार्रवाई होगा और जेल में सड़ते रहोगे। पेपर रख, ठीक से रख, बुझलिए। चट्टा कहीं के नहीं तन। चलो अब जाओ तुम, कोई दिक्कत? दिक्कत आप मेरा समस्या दूर करने से नहीं होगा, आपको पूरे गांव का इंक्वायरी करना पड़ेगा कि ये कैसा मुखिया है या नहीं है। हम अकेला बोलेंगे तो कुछ नहीं होगा, आप भी जानिएगा ना। हाँ, पूरे पंचायत में तुम्हारा नाम बहुत ऊंचा निकला, तो सोच रहे सही मुखिया हो गए, लेकिन बहुत गलत निकला। जा रहे हैं अब तुम्हारे ऊपर हम वारंट लिखते हैं, एफआईआर दर्ज करते हैं और मुखिया से सस्पेंड करते हैं। नहीं नहीं सर, देखिए ना, आप ऐसा बात कर रहा है ना तो हमको टेंशन नहीं है। झांट पर गया ऐसा मुखिया पद तद। हाँ, सीएम क्लस्टर और क्या कहता है जिला परिषद हमारा जेब में ही रहता है, विधायक तलिक हमारा 1 हफ्ता के अंदर देखो क्या होता है, तुम विधायक तलिक का जेब में रखते हो। रखो, जाइए। बड़ फनकै छलै मुखिया, एहन अफसर कहलकै आब तऽ हो गेलै गाड़ी, हमरा गैर तक मुँह तक टट लेबो टा करबै। छोट हमरा बड गोसा लहरल हुआ है, जत पेंटरवा के देखिया जत सार के कुट्टी कुट्टी उड़ा के हमरा तो मुखिया दर्द के की कहे छै, कंप्लेन क के तो सीज कहिए देली। समाज में गरीब आदमी अकेला वोटर के कोनो वैल्यू नहीं छै, ये दुआरे नहीं छै कि देखियो नीक बजली तो थोड़ैया, खराब बजली तो मूड़ी पकड़ के गुरैया, हगल नहीं जाते न बाथरूम दैया। तें दुआरे सब्सक्राइबर बाबू सब अपने से विनती है कि कमजोर आदमी छी ते शिकायतो नहीं करबे, नहीं तो देख लिया हमार की हाल। सब बेईमान मिलके थुर देत। तो हमर ई वीडियो अपने सबके कनियो नीक लगल हुए, बड नीक लगल हुए तो हमर सीकेसीजी चैनल के सब्सक्राइब जरूर करबे, शेयरो करबे। एकटा गप बुझियौ अहाँ सब जनता लोग सब से, मुखिया के पद में कोई भी खड़ा है आ कोनो करता अगर काम होय तो अहाँ सब कनी बढ़िया से करबे। अपन गांव के शहर के स्वस्थ रखब, लैट्रिन बाथरूम बनायब आ बाहरी रोड और बाजार के नहीं घिनायब। हाँ, कचरा हमरा नहीं करब। सीकेसीजी या हमारे एगो सूचना है, कमजोर छी असगरुआ छी त नीक बाजब त चप्पल लागत आ खराब बाजब त ढिठगर से रहब। समझ गेल हेबै। प्रणाम, हम छोरा पेंटरवा भगवानपुर। Yeah. मेरा नाम है ठाकुर ढरेल सिंह और यहाँ से 14-14 कोस हमारा नाम चर्चित है और हमारे घर की आन बान और इज्जत को हमारा मंत्री गहरंद गोबरंद्र देखता है। क्या दिक्कत है छोटी? भैया हमको मंदिर जाना है। तुमको मंदिर जाना है? अब सक तुम जाओ मंदिर। कैतराम सिंह तुम कहाँ हो? यहाँ आओ। जी सरकार, बोलिए क्या हुक्म है? छोटी मंदिर गया है। जी सरकार। उसको देखना है, वो सही सही जा रहा है, पीछे उसको करना है, वो क्या करता है, कहाँ जाता है, तुम्हें ये महाराज से सूचना है, तुम अवश्य जाओ। जी सरकार, ये हुक्म को मानने के लिए ये बंदा अपनी जान तक कुर्बान कर देगा इस राज के लिए। आपका हुक्म सलाखों पर, मैं अभी के अभी तुरंत सूचना देता हूँ। आवश्यक। जी हुजूर। मैं आपसे मिलने के लिए राजनगर काली मंदिर जी के वहाँ पे मिलने के लिए आया हूँ। क्या जितना तुम मुझसे मिलने के लिए बेकरार था उतना ही हम आपसे मिलने के लिए बेकरार हूँ। आज चोरी छिप करके टाइम बचा करके आपसे मिलने के लिए मैं आया हूँ। चलो आज घूमते हैं। कुछ दिन और इंतज़ार करो, हमारा पढ़ाई खत्म होने के बाद दोनों को दूसरे जगह भाग चलेंगे। आप अपना वादा याद रखिएगा, हम आप बुलाएंगे तो हम एनी टाइम रेडी रहेंगे। ठीक है। तुम्हारा और हमारा जिंदगी कितना अभी बाकी है वो भगवान ही जानता है, लेकिन जितना भी बाकी है वो हम और तुम दोनों साथ जिएंगे। हम तो सदियों से रेडी हैं, लेकिन आप में ही देरी है। तो बैठे बैठे ताले लेज लेज खाइए। अरे साला गजब हो गया, ये दोनों तो प्यार मोहब्बत के बीच में पड़ गया है। जाते मैं ठाकुर साहब को सूचना देना पड़ेगा, नमक खाया हूँ ना, जान भी दूंगा। जाता हूँ। अरे बा क्या हुआ? उसका छोटकी तो किसी लड़की के साथ मैं बात करते हुए देखा हूँ राजनगर के मंदिर पे। कहाँ पे? सही बोल रहे हो? सही बोल रहा हूँ, इस राज की कसम, जीता हूँ आपके लिए, मरूंगा आपके लिए, झूठ नहीं बोलता मैं। आपका छोटी एक लड़का से प्यार कर बैठा है, मंदिर में मिलता है। चलिए आपको दिखाता हूँ, चलिए चलो जल्दी चलो चलिए। इधर आए, इधर इधर देखा मैं, इधर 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 आइए, इधर आइए हुजूर, इधर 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 गया, इधर है। कहाँ है? अरे यहीं तो था, तब बोल मालूम नहीं है, यहीं था। चल चलो, लगता है उधर होगा। अरे मार भी गया, कैसा मुंशी हो गया मैं। आज बचेगा नहीं मेरे हाथ से। मैं चलो चलो चल चल चल, हम देख चल उधर को धक कर दिया है। मैं देख रहा था हुजूर, पक्का इस रंगी में। आज तुमसे मिलकर हमें बहुत खुशी मिली है। ऐसे ही जिंदगी जीना चाहता हूँ मैं। हैया हुजूर देखिए, गोली नहीं मारिए, बहन भी है ना साथ में आपका। नहीं नहीं गोली नहीं मारिए, भाग रहा है, छोड़ना नहीं है आज। चलो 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 चलो, तुम लोग खाते पीते कुछ करते नहीं। अब बहुत दूर भाग गया लगता है। जय भाग गया ड्राइवर, गाड़ी निकालो। चलो चलिए चलिए, गाड़ी रेडी कर दिया है ड्राइवर। चलिए बैठो। चलिए चलिए चलिए। यहाँ है ठाकुर को धोखा दिया है। ए, पकड़ो। ये क्या रहा है? मारो। चलो भागो चलो। अकेला मार के भाग गया। चलो जल्दी पकड़ना है। अरे भाग गया बहुत स्पीड में। ए के छ के छ? हाय तू नहि बुझै छी, हम छियौ फटलाहा बाबा। फटलाहा बाबा? हाँ, हम छियौ फटलाहा बाबा। की दिक्कत होतै कह, केना रहै छै समाज में? सब ठीक ठाक छौ? सब ठीक ठाक रहे, लेकिन बहुते दिक्कत भऽ गेलै एहि बीच में। हमरा लगैया कि एहि टोल में चरित्र चिड़िया के बड़का बखान लगै छौ। कुछो शांत नहि लगै छौ, भोर बिहान लगै छौ, राति अन्हार लगै छौ। नीमन लोक के तड़पाबै छी आ झूठ कहि जग पतियाबै छी। सबके कुछ ने कुछ होइते रहे है। चाइल के सुधारबी नहीं नारी त मर्दावा कीने में नहीं सकते सारी, आ ई रह जेतो जन्म जन्म के बीमारी रे। और कुछो तकलीफ हो त कह। तकलीफ तऽ बहुते। त सुना, हमरा जखन जे दुख में बजेबे हम एबो दौड़ल दौड़ल। हमर कहल नहीं करबे, अपना मर्द के नहीं चिन्हबे, पराया मर्द से नाता जोड़बे त यह गति दिन पर दिन बढ़ते जेतौ और समाज में मुड़ी खसेबे कथी शान देखबै छी। आइ ने काल्हि पछतावा हेबे करतौ। हम छियौ फटलाहा बाबा। की भऽ गेलै? यौ, ई गेल छलै आम तोड़ै ले। कखन? 12 बजे राति में, निसभाग राति में गेल छलै। 12 बजे राति में जे गेलै तऽ इएह सब हेतै ने। हैया देखै छियै, बाबा के अबै है भगत, तऽ देखै छियै। देखियौ कनी जल्दी। सामने में लावा न हो। सामने में। आवा कनी एतऽ। हाँ, लकबा उठा ले रहो, लू लुहरा ले रहो नहीं तो। हाँ, लुहरा ले रहो। कुहरै छौ अभी, कुहरै तोरा जाय ले छलै। हे फटला बाबा। राति में। है। एहि बच्चा के देखियौ की भऽ गेलै। गलती करऽ नहि चाहै छलै, लेकिन गलती कऽ लेलकै, तऽ ओकरा निराकार कऽ दियौ। है, चौपाड़ पर साइड में खड़ा कर एकरा। डाइन जोगिन वाला लक्षण छौ। एहि जाओ, एहि जाओ, बैसू बैसू। है, जे कहै बैसू, छियौ से सच सच बाजी है। देखियौ फटलाहा बाबा जे कहैया से करबै। हाय, कोन गाछ पर चढ़ल रही? बिचला गाछ पर, कतिया गाछ पर, लरुबा गाछ पर कि बमोई गाछ पर कि मालदा पर रे? लड़ुबा बोलते हैं यार। लरुबा पर तऽ लकबा रहबे करै छै। खाय, हम जे कहबौ से करबे हे? करबै बाबा। करबै? हाँ बाबा, करबै। कही, एक सट। एक सट। दू सट। दू सट। बारहमा बीस उनसठ। बारह बीस उनसठ। जे ने तोहर कहर करे। जो तोहर देने कहरा। से तारी पिया। तारी पिया। चल ठीक है। है। की कह? ई 12 बजे राति में गेल छलो लरुबा गाछ पर। एकरा जे है से बढ़िया जकाँ झाड़ऽ पड़तौ। एकरा जे हो से सुकनी देवी, बसमतिया देवी, कलकतिया देवी, तीनू आक्रमण कर। एकरा हड्डी में बहुते मांस हो, देखै छी? तऽ की करऽ पड़तै? केना उतरतै? एकरा जे है से 11 रुपया दक्षिणा लगतौ आ हबक्का मारऽ पड़तौ पर चौपाड़ पर। ठीक है। है, झूमर दह। हाय, पूछी मन केहन लगे? हल्का लगे है? केहन मन होइया? कनी हल्का भेलै यऽ। ठीक भेल ने? हाँ। है, उठा के टहला। उठा के टहलबै छै। हाथ पैर देखियौ तऽ। हाथ पर सोच भेलै कि ओनाहिते। पाँचो अंगुरी देखा। एना कऽ के मुट्ठी देखियौ। बाँध। एक फाँट देखी, अजमा के चला के देखी। हाँ ठीक है। देखलियै भक्ता के पावर। टन टन। हे 11 रुपया के देते? 11 रुपया हमर दै सेवा छला। भुखले रहता है। नहीं नहीं देती। आ मौगी दिया कहे छले पूछी क्या साल भ गेलो? बाबा 1.5 साल भऽ गेल, अभी तक कोनो सुनवाइए नहीं, की करा कहियै? हमर पंचायत बड़ नीक है, 2 साल बाद चलि अयतौ, राखि लेतौ, टेंशन नहीं ले। सेवक। हाँ कर कह कह। हे हम छियो आब चितलाहा गोसाई। चितलाहा बाबा चलि गेलो। हे की हो माल बकरी माल मवेशी सांप कीड़ा सबके हम हटबै छियो पीड़ा क की तकलीफ छौ। हे एगो बकरी के बड़ तकलीफ है। बकरी के तकलीफ छौ की तकलीफ छौ बजबे तखन न बुझबै। ओ बाबा 4 दिन से रात कुछ नहीं खाए। की भऽ गेलै से? जान गेलै की भऽ गेलै, कुछ खेबे नहीं करे, खाए हे ला देते तो बकरी कुछ के खेबे नहीं आँखि करो। लगै छौ, बकरी के जे गिट हरनी गिरहतनी छौ से एकरा लगै छौ धेले पेना मारने छौ। हे बकरी के भोजपुरी गाना में महाराज सुनबा पड़तौ। ए बकरी के पकड़ के ला, हम एक मंत्र मारबो, बकरी फुर सिंह ठीक भ जेतौ। ला बकरी दा। हाय आ निके निके खसी भी आई रे तू करिकवा बकरी I love you. आ निके निके खसी भी आई रे तू करिकवा बकरी I love you. ठीक भेलै? देखी तऽ एक बेर। खाए ला दे कुछ। खाइ ला दही तऽ देखी तऽ खाइ ये ई री गला से पत्ता दी, देखी तऽ के चेक कर, हम बड़ जगता जोर छे रे। ताहि दुआरे हमर लोग सब कहल के बहुते आदमी सब फटलाहा बाबा बड़ जगता जोरे। हाँ तार लोले खाए में शांत देखा। रहे। ठीक भऽ गेलै बकरी। देखा खाए। हाँ आब खेतो जोर नहीं कोनो। आ दक्षिणा में लगतो कते रुपया? दक्षिणा में की लगतै? तरकारी 1.25 मन, भात आधा किलो। ठीक छै? ठीक। काल्हि 11 बजे चौपाड़ पर दऽ दिहे। दालि नहीं? अपना बाबू के संग कर लीहे। ठीक है, जो बकरी लग। हाँ एगो और खबर सुनाओ। हे, जोर से कहा, जोर से। आवाज बढ़ाइयो, आवाज जोर से। कनी आवाज दो, आवाज। हे, सेवक। हाँ फाटल बाबा। हे, हम छियौ गुदरी बाबा। गुदरी बाबा। पहिले छलौ फाटल बाबा, फेर एलो चिथरा बाबा, आब छियौ हम गुदरी दाई। गुदरी दाई। हाँ हे हमरा तऽ सब दिन भूख लागल रहै छौ। हमरा पूजा में कथी देला जल्दी बता। पूजा में तऽ गुदरी दाई हमरा मिरचाइ औंठा दुखाया हो। औंठा तोरा लगे है बाप मरल हो कहिया माघ में? कौन महीना में मरल हो? हैं? कौन महीना में? ई अगहन में। अगहन में? हाँ। 8 दिन तोरा हाँ। कनिया के हाँ। 8 9 धो के पिया पड़ता। ठीक भऽ जेतह। गुजरी बाबा छह ने? हाँ, एकदम धनमंत्री कन्या है तोहर। दांत तऽ चानियो से चमक हो, हो, दियौ, चमक भजन दियौ, चमक भजन करैत दियौ। रहै छौ। सबसे निमन पवित्र रानी तोहर घर। एहिमे कोनो गुजारा नहि, हमर कहल करबै टनाटन रहतऽ, जाय विजय रहतऽ। और कोनो तकलीफ? एक बेर गुदरी बाबा के जयकार कऽ दियौ। गुजरी बाबा के गुजरी बाबा के जय। है, यार कोनो तकलीफ छै? तकलीफ दू कोई के और है। दाइ हमरा उड़िया टूटि गेलो ई वाला। बिगड़ा है? हाँ। देख लह एकरा उंगली में की भऽ गेलै। छेरी तोरा गेल छली ककरो में? हाँ हाँ। चोरवा ला तऽ गेल छलियै। केकरा में गेल छल है? संजय राम में। बाप रे बाप, तऽ बड़ नीक लोक छै ई, नहि केने हेतौ, नहि तऽ हमर सबटा देवता भागि जायत। तोरा नहि देखबौ काल्हि अभिया चौपाड़ि पर। तेहन आदमी के नाम लेला से सबटा देवता के भगा देतौ। है, और दोसर कोनो तकलीफ? हाँ, एगो तकलीफ है, 4 दिन से नहीं खाए नहीं पिए, खाली मोबाइल में व्यस्त रहे। है, चौपाड़ि पर लाबऽ छै। भैया लबै छी, ला तऽ देखी तऽ केहो की दिक्कत है। हाँ, ई तऽ 3-4 दिन से खेबे नहीं करे है, कुछ खाए ला दे है तो भाग जाए है आ पूरा परेशान ना जेबे नहीं करे ठीक है। तो उड़ जाए। हमर गुदरी बाबा के कहै छियै, देख ले। हाँ ठीक है, कनी जल्दी कह। गुदरी बाबा, देखियौ हिनका की होइ छै। कहै छै नहि खाइ छै 4 दिन से, नहि पिए छै, नहि अंगना जाइ छै। पूछा तऽ दिल्ली रहे है? दिल्ली रहे है। हाँ। हाँ, दिल्ली रहे। दिल्ली रहे। दिल्ली रहे छै। हाँ। तोरा छ लव के बीमारी, ई बड़का भारी है। तू गेल रह रजौली गार्डन चांदनी चौक पर, हीरोइन रहे अमिताभ बच्चन के पुतोह ऐश्वर्या राय, कुछ देलका खाय ला, खेने रहे, मत मार लेने हवा करे। आँय, केना करऽ पड़तै, की करऽ पड़तै? एकरा जे है से हुक्का मार के भगावे पड़तो मंत्र के, उर्दू में हुक्का कहने ओकर मंत्र। ई एते जल्दी नहीं है तो ला भूभूत अच्छा तो हो है शीशी में आकर। सेवक, एकरा जे हौ की से ई हम कऽ दै छियौ। हाँ। इएह में एकदम ठीक भऽ जेतै, बाल बच्चा पर परिवार सबके चिन्ह लगतै, गाँवो में रहऽ लगतै। ठीक है, एकरा जे है ने से हुक्का मारऽ पड़तै। अभी ऊपर कऽ लेने छियै, हुक्का मारबै, जेते है अंतर मंतर सब उड़ि जेतै, मति एकर एकदम साफ ठीक भऽ भऽ जेतै। जेतै। हाँ, जल्दी कर। आ कथी के बारे में कथी भऽ गेल छलै से नहि बतौलक। एकरा जे है से मति मारि लेने, अपन परिवार के देखऽ नहि चाहे, अपने मोटायल जाइ है, कनिया सुखायल जाइ है। एकर मतलब है कि खर्चा पानी देनाइ बंद केने आ सबटा अपने पेट में हुरे। देख, 6 महीना में एकर कनिया मोटा जेतै, ई दुबरा जेतै। हमर एकदम जे है बच्चन है, तू जल्दी लगाबऽ, एकर ठीक कऽ दै छियै हम। पेट पोसा है ई, एकरा मंत्र मारि देने है, एकर मति के ठीक कऽ दै छियै। है तऽ हमरा नाम के जयकारा लगाबऽ है ना एक बार प्रेम से, कहा गुदरी दाई के विष्णु के आगमन कर न, ओहिमे लगाबल। ले दियो, हो हुआ दियो, भजन हुआ दियो। आय, ठीक भऽ गेला? पूछा आब केहन कर दे। देखा, पूछियो तो केहन मन हो यार, ठीक है कि नहीं? केहन है चाचा यौ? ठीक है। मन ठीक भऽ गेल? गाँव घर निमन लगैया? हाँ हाँ, बस। आब कतौ ने कुछो करऽ पड़तै, जय विजय रहतै। दक्षिणा में की हेतै खेतै? दक्षिणा में हिनका छूट है, दिल्ली से एले, अगिला साल एतै कमा के तऽ लऽ लेबै। ओहे दक्षिणा के आगा कार्यक्रम बढ़ते। ब्याज जोड़ के। हाँ, मती बाजी जे हेन हिनकर किस्मत साथ नहीं देलखिन, आब कमेते तऽ लऽ लेबनि। ठीक है, जाओ, अहाँ जाओ, घर जाओ। है तऽ आब पूजा। एक कोई और बचले। आब के छै? एक कोई है। जल्दी बजाब। पेट आब में ओकरा हमरा दिन जाइके राति टाइम दर्द भऽ- करैत रहे। जल्दी लाब एकरा। की दिक्कत हो? ओ, एकरा से तऽ हम दिन राति परेशान छियै। की बात है से? देखो तू यहाँ की भेलै। एकरा तऽ बुझाइया पेट में दर्द करे है। हँ। है, देखबै छियै बाबा से। देखियौ तऽ एकरा की होए। दर्द करे है। है बच्चा, ई अछत ले खेबही, ठीक भऽ जेतौ। या सर, हमर ई अच्छा से ठीक होय वाला, पार्ले बिस्कुट से ठीक होय वाला। सबटा देवता भगा देलकै। आँय? सब देवता भागि गेलो हमर। एगो पार्ले जी पर सब देवते भागि गेलै। एकर कोन दर्द छलो? कहलकै पाले देवता, तऽ आब हम अछूत भऽ गेलहुँ। आब हमरा बुते ई सब नहि हेतौ कयल। हमर शक्तिहीन भऽ गेलहुँ। ककरा लऽ कऽ अयलै? जे पेशेंट आयल है से एकरा घुरा दिया है। हमर शक्तिए छीन लेलकौ ई सब दिन के लिए। नहि तऽ सुधारियो ओकरा, सुधारियो। आब जे करतौ से इएह करतौ। एकरा झुकाबऽ पड़तौ। केना झुकते? पुष्पा, पुष्पराज झुकेगा नहीं साला। जे करलो घोटाला। आब देखियौ सब्सक्राइबर बाबू सब, देवता के एक एगो पार्ले जी पर भगा देलकै। एक रति के छौड़ा सबटा देवता के हटा देलकै। अपने सबके अगर हमर वीडियो, हमरा सबके वीडियो कनियो नीक लागल हुए तऽ हमर सी के सी जी चैनल के सब्सक्राइब जरूर करबै। लाइको करबै। बिसरबै नहि।